एकटा से दुईटा बा हाय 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 लेबै या यौ केना लै छियै चना देबै चना लेबै ना मिला के देबै तऽ दुईटा बट्टा ले लेब अहाँ ही लेबै हाँ हम ही लेबै हे रुकू ये हे पकड़ू तऽ कनी है हम की ले पकड़ू पकड़ू ना गिर पड़तै अहाँके स्टैंड नहीं है से हमरा स्टैंड नहीं है साइकिल के स्टैंड है अहाँ बेचै लेल छी कि पता नहीं कथी करै आयल छियै हे ओए ये पकड़ू नहीं लाभ हम सिखा दे छी हाँ ये पकड़ू लिअ, पकड़ दे। ये हाथ लागू ना है अहाँ ऊपर से पकड़ू यहाँ से हम पड़ै छै लिअ जल्दी जल्दी फटाफट करू अहाँके स्टैंड नहीं है से अरे रुको रुको हाथ छोड़ू हाँ, कितना बड़ा स्टैंड लागल गिर पड़तै कनी बच्चा सामान घुसकाइ बेचै लए आबै छै कि कथी कराबै छै गाँव में हे रुको याब नहीं गिरते ले गिरते सार साइकिल डिस्टर्ब करै छी नीक नीक छौड़ी आबै है तऽ लाजो नहि लागै छै कोरती मर्दाना के हाँ, सुनू ने हलिया पसंद करू तऽ अहाँ कोन लेबै की ला मंगनिए में देबै हे मंगनी में केना के दए देबो तऽ मंगनी में अहाँ देबे नहि करबै तऽ हमर मन के बात छै ने हम पसंद कोन हेतै नहि लेबै हमर मन छै कि अहाँके मन यऽ हाँ तऽ से तऽ अहाँके मन छै ने ऐ, हम अहाँ दू हाँ लिअ ने तऽ अइ हमर गाँव में आयल छै बेचै लए, लड़की सबके नहि देखै लए ठीक ने हे यौ माटी ने माटी लगल यऽ एहने बटा ले चलू हे तऽ घरमे लऽ जाके धोबि ले कैला पैसा लै छियै नट आ लेबहिन गन्दा बाल्टीन आ ये तऽ हम धोबि के ला देब घर से तब की जे बेचै लए आबै छै कपड़ा ले ले जाइ छियै तऽ कपड़ा साड़ी चाहे कुछो भी लै छियै तऽ नया रहै छै कि ओकरामे धूला माटी तऽ लागल नहि रहै छै ओहने अहाँके सामानमे है नया लागल लाबू हम सफा करके देखा दै छी पोछि के है से है हमर ओढ़नी नहि हमर ओढ़नी से अहाँके गमछा हेबे हेये हे गमछा से पोछू ने हे पकड़ू ना हम के ले हे पकड़ू ना अच्छा लिअ सामान के अपने से दाम पोछू ना। ले उ सब बात हटाबू सामान के दाम भाव जुड़ल करू ये कर भेल हाँ 2.75। 2.75। हाँ है ना 30 टका या 15 टका 45 हम टका उ दिना भक्कर लाबलियै 10 रुपया में किन के बाप रे बाप रे कितना दाम कहै छै 10 रुपया में लाबलियै हाँ हाँ 5 टका में लाबलियै तो हट करू ना सटल आबै छै ने सुनू लेबै कएटा हम लेबै दुईटा दुईटा लेबै हाँ हे और लिअ ने तऽ सस्ता अहाँ देबे ने करै छी अहाँके कहै छी तऽ अहाँ बाते ने बुझै अहाँ छी पहिले काट लेबै हमरा पूरा कहू तऽ कहलहुँ तऽ दुईटा लेब दुईटा ने देखू तऽ एहिमे कथी रोपबै अहाँके खाया सुनू ने फूल हे हटुआ अहाँ हमरा हटै लए कहबै तऽ अहीँके घाटा जायत हमरा कथी घटा हेतै बुझि पैसा लियौ। देबै सामान लेबै कथी घटा हेतै मने मने बुझि लियौ मने मने की बुझि लेबै अहाँ हमर से हटल रहबै ने हाँ अहीँके घाटा अछि बुझि लियौ मने मन अहाँ से कथी रहू मने मन बुझि लियौ अहाँके सोच गलत ये तब सामान बेचै आयल छियै कथी करै आयल छियै आँय सामान बेचै आयल छियै की लड़की सबके लाइन मारै आयल छियै जहाँ देखै छियै बढ़िआँ लड़की वहाँ हँ फँसल कथी लेबह ई लेबह